कोना कादो लागल साउथ सिल्क के साड़ी में, बैगन तोड़ गेलियै यहाँ कन्या बाड़ी में, बैगन तोड़ गेलियै कन्या अहाँ बाड़ी में। कोना कादो लागल, कोन कादो लागल साउथ सिल्क के साड़ी में, बैगन तोड़ गेलियै कन्या अहाँ बाड़ी में, बैगन तोड़ गेलियै कन्या अहाँ बाड़ी में। ये कन्या ये, ये कन्या ये, ये कन्या ये, ये कन्या ये। कोना कादो लागल, कोना कादो लागल सब सिल्क के साड़ी में, बैगन तोड़ा गेलियै कनिया अहाँ बाड़ी में, बैगन तोड़ा गेलियै कनिया अहाँ बाड़ी में। कनिया ये, कनिया ये, कनिया ये, कनिया ये। सजमनि देखी कऽ मोन अगुताइए, घिउरा के ने बात पूछैए। सजमनि देखी कऽ मोन अगुताइए, घिउरा के नहीं बात बुझैए। केना कादो लागल, केना कादो लागल सौत सिल्क के साड़ी में, बैगन तोड़ा गेलियै कनिया बाड़ी में, बैगन तोड़ गेलियै कनिया बाड़ी में, बैगन तोड़ गेलियै कनिया बाड़ी में, बैगन तोड़ गेलियै कनिया बाड़ी में। भौजी, एगो बात कहू? कहू ने देवर। हमर मोन बड़ छिछियाल अछि। किया? अहाँ अपना बहिन से हमरा किया ने बियाह करा दै छी? यौ देवर जी, अहाँ जे छै से बहुत नीक नीक गाबै छियै, और सुनाउ ने तब। सुनाबै छी। तब हम अपना बहिन से अहाँके करा देब ने? करा देब, सुनाउ। सुनाबै छी। बड़ी जोड़ी लग फसरी, सुनै छियै भौजी? हाँ, सुनै छी। ई हमर फेमस गीत छै, हम बहुत जगह गेने छियै, जियो मिथिला जियो बिहार में एखन हम अपने के ई गीत सुना रहल छी। आइ तक कोनो एकर कैसेट नहि निकलैया आ पुरना गीत छै। लेकिन की गाओ, हम लेकिन- राजू झा अपने सबके ई गीत सुनाबै छी भौजी के दुआरे। लेकिन सुनाओ, फसरी सुनबै नहीं छी। लगे। ठीक, फसरी किया लगायब नहि बोलिए। हाँ, सुनाओ। हाँ, सुनबै छी अपने के ई गीत। और बड़ी जोड़ी लग फसरी नहीं लगाबू भौजी। हे, सुनै छी? हाँ, पब्लिक सुन- लोग, हम अपने सबके कही, बड़ी जोड़ी लग फसरी नहीं लगाबू भौजी, हमरा कल्ला, हे देखियो ने। हाँ, हमरा कल्ला पर मसल्ला नहीं पिसाबू भौजी, हमरा कल्ला पर मसल्ला नहीं पिसाबू भौजी। बड़ी जोड़ी लग फसरी लगाबू ने भौजी, हमरा कल्ला पर मसल्ला नहीं पिसाबू भौजी, हमरा कल्ला पर मसल्ला नहीं पिसाबू भौजी। ये कनिया जखने घर में आती, देखिए भौजी, कनिया केहन चीज होइ छै सुनाउ ने। से अपने के बतबै छी। सुनाउ। कनिया केहन चीज होइ छै अपने के बतबै छी, कनिया कते पियरगर होइ छै। सुनाउ। कनिया जखने घर में आती, हमरा पर तो हुकुम चलती हो। कनिया जखने घर में आती, हमरा पर तो हुकुम चलती। कहथिन चलू सिनेमा देखा, नहीं जे बनी तो गाल फुलौती। कनिया जखने घर में औती, हमरा पर तो हुकुम चलती। कहथिन चलू सिनेमा देख, नहीं जे बनी तो गाल फुलौती, नहि जे बनी तऽ गाल फुलौती। तऽ भौजी, जानै छियै? हाँ, सुनाउ ने। यदि कनिया से बियाह करबै आ सिनेमा देखबै लए नहि जेबै तऽ केना गाल फुलेतै, से कनि देखा दियौ ने पब्लिक सबके। हाँ, केना फुलेतै? केना फुलेतै तऽ? अहाँ जे नहि जेबै सिनेमा देखबै लए तऽ जाउ, नहि बाजब। अरे, बाजथुन ने। नहि बाजब। हे भौजी। हाँ सुनाउ ने देवर जी। तऽ कनि बाजियौ ने। केना बाजब? हमरा सिनेमा देखे ला लऽ जेबै तब बाजब। हम तऽ अपना कनिया के बारे में कहै छियै तऽ अहाँके कथी लए रोक लगैया? रोक नहि लागत तऽ की देवर जी, हम नहि जायब अहाँ साथे, जाउ। नहि जेबै? ना। नहि जेबै? ना। कनिया जखने गाल फुलौती हमरा। एगो बात जानै छियै? हाँ, दुनिया में एगो बात याद राखी, दुनिया में सबसे लड़ि कऽ चलि आयब। तऽ सुनाउ हम ने। देखलियै हमरा गाँवमे एगो मिलिट्री रहै। हाँ। पूरा देश से लड़ि कऽ चलि एलै आ जखन कनिया के चौखटि लग गेलै ने, हाँ, तऽ तऽ की ओकरा से कहल? लड़ि नहि पेलै। की सब कहलकै कनिया जे नहि लड़ पेलियै, हारि गेलियै हैं? अरे ई बात नहि कहलकै। दुनिया में सबसे बेसी डर केकर होइ छै? मर्द के। ओ बात अहाँ मरद छी, अहीं ने बुझबै, हम हमरा सबसे बेसी डर होइया कनिया के। पूरा गाँव से लड़ि कऽ चलि एलहुँ, जो चौखटि लग गेलहुँ, अरे बा। की भेल, सुनाउ। बड़ दुखक गप छै। की भेल देवर जी? जब चौखटि लग गेलहुँ तऽ सबसँ पहिले कनिया के डर भऽ जाइया। कनिया के लतारि महींसो के लतारि से बेसी जोरगर होइ छै, बुझलियै कि नहि? अच्छा, हमरा तऽ नहि बुझल छलै। तब सुनाउ, सुनाउ, आगे की भेलै? बड़ी जोरी लत फसरी लगाबू ने बजी, हमरा कल्ला पर मसाला ने पिसाबू भौजी, हमरा कल्ला पर मसाला ने पिसाबू भौजी, हमरा कल्ला पर मसाला ने पिसाबू भौजी। कनिया जखने घर में औती तररंग तररंग तररंग, ए कनिया जखने घर में औती, हमरा पर तऽ हुकुम चलती। कहथिन चलू सिनेमा देख, नहि जेबनि तऽ गाल फुलौती। आब देखियौ। हाँ। गाल जे फुलेनाइ होइ छै कनियाके, हर बात जे मानैत रहबै तऽ कनियो खूब मानत। तऽ ठीके ने कनिया कहै छथिन, अहाँ बात नहि मानबै। एगो बात सुनू, हमर कनिया लिपस्टिक वाली है, लिपस्टिक वाली। लिपस्टिक वाली? हाँ। तऽ ओहो बात हमरा नहि पता, सुनाउ ने लिपस्टिक। सुनाउ ने। हाँ, लिपस्टिक के मतलब? देखियौ, एखन सावन के महीना, भादो के महीना छै आ दुर्गा पूजा आबि रहल छै ने। हाँ, तऽ तऽ सुनाउ। कनिया संगे जाइयो में बड़ मोन लगै छै, एहि दुआरे जे कनिया संग में रहत। एगो बात सुनै छियै? हाँ, सुनाउ ने। कनिया कारिये नीक। हैं? कनिया कारिये नीक। आ गोरकी नहि नीक? नहि, जँ मेला देखै लए जेबै भौजी, हाँ। आ पाछू में कनिया रहत, हम तऽ छियै बतौर ने, आ सब जे पब्लिक हमर हुए देखै छियै, जे पब्लिक सब अछि ओ की कहतै? माने हमर ऑडियंस जते हमर पब्लिक ऑडियंस सब अछि, सब हमरा नहि देखत, हमरे कनिया के कनखी मारत। यौ, कनिया के बारे में देखियौ, सब दर्शक लोग देख रहल यऽ। तऽ देख तें ने कनिया के बारे में, कनिया कारिये नीक जे सार कोई नजर तऽ नहि ने लगबैया ढेका खोसि कऽ। तऽ सुनाउ ढेका खोसि कऽ। जखने कनिया घर से एली, अपना पर तऽ हुकुम चलेली। कहलनि चलू सिनेमा देख। बाबूजी। हाँ देवर जी। कना गेला। किया नहि कानू, आगे बोलू, आओर की भेल अहाँके साथ? साथ की भेल? हाँ। बड़ दुखक गप अछि। सुनाउ, सुनाउ। सुनाउ? सुनाउ। सही में? सुनाउ ने, कतेक अहाँ जे छै से- कनिया जखने घर में औली, हमरा पर तऽ हुकुम चलौली। कहलनि चलो सिनेमा देख, नहीं जेबनि तऽ गाल फुलौली। माय गे माय, ये केहन छी भौजी? की भेल देवर? एना किया हमरा मारै छी? अहाँ तऽ कहै छियै। अरे एहि दुआरे कहै छी ने भौजी, छी ने, पहिले अहाँसँ ट्रेनिंग लेबै तब ने ओतऽ मिलिट्रीमे बहाली हेबै। तऽ सुनाउ आओर आगे। एगो बात सुनू। हाँ। अहाँ तऽ भौजी छियै ने? हाँ, तऽ सुनाउ ने पहिले देवर। देवर के के ट्रेनिंग करे है? ओ तऽ भौजी करै छै। तऽ- लेकिन अहाँ जे छै से आओर सुनाउ, एहिसँ आगे की भेल? कनि देखबे सटा दिए ला। यौ, एना अहाँ किया जे छै से बोलै छी? एहि दुआरे जे भौजी छियै ने, ट्रेनिंग अहीँसँ ने लेबै। आगे बोलू। आगू? हाँ। दुमका में झुमका है रावल, काशी में कनवाली। हम पुछलियनि के चोरौलक भौजी के ठोरक लाली, हुनकर अच्छा नथिया बरामद भेल हमरा दरभंगा जिला बलिया में। हुनकर नथिया बरामद भेल हमरा रंगीला लीला बलिया में। झुमका में झुमका है रावल, काशी में कनवाली। हम पुछलियनि के चोरौल अहाँके ठोरक लाली, हुनकर बाली बरामद भेल। हमरा रंगीला जिला बलिया में। हुनकर बाली बरामद भेल हमरा रंगीला जिला बलिया में। हमरा तऽ कुछ नहि फुराइ है, की करू नहि करू। आ ई मौगी, ई मौगी के कारण सबटा भेलै ई नतीजा, ई नतीजा सबटा मौगी के कारण भेल। हमरा कारण की भेलै हँ? आँय? तू फेर बजबे, तू फेर बजबे, सबटा तोरे किरदानी से भेलो। तू नहि ओकरा पर ध्यान देलही तें ना केलकै उ। तऽ कत्ता लाओ हमरा काटे के राखि दिअ, हम नहि ध्यान देलियै। तू फेर बजबे, एके जे सोटा लगतो कि हम तोरा पारि देब। हम तोरे कारण भेलो। हम कहै छलियै ओ छोड़ि के नहि बजा के आन, तैयो तू फोन कऽ के आ दया आ बजा के ओकरा देखली की केलकै। हाँ के नहि जे छै से माय बजबै छै, नैहरा आनै छै बेटीके, तऽ हम की जाने गेलियै जे भागि जेतै। अपने छमक छिलो रहबे तऽ बेटी केहन रहतौ। हाँ तू नहि ध्यान देली तें ने ओना केलकै। हाँ गे हम छमक छलो रहै छियै तऽ अहाँके कला देह जरैया? हमरा देह जरैया, हमरा हमरा देह जरै है। तू एक बार न बच सकै छै। अपने रहे लिपस्टिक सब में लगेने, हे एकदम टिकली सटने रहत हटे टरा। हमरा आ ई बाजे है। हमरा सिंगार देख अहाँके कला देह जरैया? हमरा कथी के देह जरत गई, हमरा कथी के? तू बाज न सकै छै, तोरे कारण भेलो। अपने रवि छमक छलो तऽ बेटी के निकलते। हैं कल ना नतीजा पूरा कल ना भाग गेलै ने दोसर यार साथे। तऽ अहाँ रखतियै रहए ने बेटीके? अहाँके बेटी नहि छलै, हमरे बेटी छलै। हम रखिए, हम रखिए नहीं, हम ध्यान दिए ओकरा पर। तू छली मैं, तू किया नहीं ध्यान देली? अब दिहक जवाब, दिहक समझ आबि रहल हो, जे घर में पहुंचे वाला हो तू दिहक जवाब। आ आइ मना कऽ दियौ जे आइ नहि एतै। मना कऽ दिए, एक भर फोन केलकै, अब पहुंचे वाला हेतै तऽ आब मना कऽ दिए। हे भगवान। हाँ? तू बाजै छ मुखिया, तू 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 जे नहि कर, रंग बिरंग के साड़ी पहिर के आ एकदम जीट जाट में रह, जीट जाट में। आ ई हमरा सिखबै है। एना नहि हल्ला करियौ, आबै छथिन तऽ सुनि जेथिन ने। सुनि जेतै तऽ की कऽ लेतै आब? हाँ ओकरा हकीकत नहि बतेबही? ओकर पुतौह नहि छलै गै? तू ओकरा से कते दिन नुका के रखबी, कते दिन छुपा के रखबी? यो समधी साहेब। हाँ समधी जी, नमस्कार नमस्कार। कहियो। नमस्कार नमस्कार। की हाल है समधी जी? आओ। कथी दुनू प्राणी जे है लड़ि झगड़ि रहली हन? आँय, अखनो यहाँ सबके जे है बैठ के खा नहीं होइ है? आँय? नहीं नहीं, वो अपन घर के मैटर छले, बुझलिए समधी जी। पकड़ू मोटा पकड़ू। ला ला, अरे बाप रे बाप। राखू घर में राखू। गमगे तू धर न गए। रखू अरिया का। अरे बाप रे बाप, ई मौगी तो पकड़े नहीं है जखन तखन हमरा। गोर लगै छियनि समधी। आँय? गोर लगै ई छियनि। ई की कऽ रहल छी अपने? देखे मौगी के जाइ छी अलगे से नहीं गोर लाग होइ हो। आ नहि बुझेलै समझी तऽ की करै छियै? ए, हम तऽ समझी भेली ना, तऽ गोर लागे के एहिमे कोन जरूरी है? तो समझी जी, समझी आ समझिनी के मिलन जे है, बुझलियै कि नहि, अनमोल लतन रतन भेलै। हंसा होतै, हाँ हाँ हेतै, ही ही हेतै, ए, कुछ मजाक चलतै। ई गोर लगे कोन बात आबि गेलै? समझी जी, हाँ हाँ। केहन छलै सफर? बढ़िया छलै ना? की कहू सरकार, गाड़ी जे है ना, हाँ, 3 गो जे है बदले पड़ले रास्ता में। ओ तऽ देखते छियै कते दूरे भऽ गेलै से ने बुझै हाँ छियै। हाँ। आर सब कहियौ, घर पर सब सही है कि नहि, ठीक ठाक है कि नहि? की सही रहतै, बेटा जे हमर है का जे बहू के बिना नहीं रह पबै है। राति जे 12 बजे है तऽ हाँ। चाह के उठै है, बुझलियै, आ बहु बहु कहै लगै है। की करबै, हाँ। हम एते बुढ़ापा भऽ गेलहुँ तऽ हमरा रहले ने जाय अहाँ समधिनी बिना। ओ तऽ बात सहिए कहलियै, वएह छड़ा के चलते हमरा रहल नहीं गेल, बुझली। हाँ। कहलियै कि नहीं, आइ जे है हम जे पुतहुआ के बिदागरी करा के जरूर लायब। हे, सही बात सही बात। आ तें दुआरे देखियौ भिनसरे चललियै, ओ। बुझलियै, आ आबिते आबिते साँझ भऽ गेलै। की करबै, आइ राति भरि रहू आ भिनसर चलि जायब। हाँ तऽ आब तऽ राति भरि रहे पड़तै ने, लेकिन जे है बिदागरी के जे है सुरसा सेहो करू, बुझलहुँ कि नहि? किया नहि रहबै से? केना रहबै, हमरो माल जाल है ने। आँय? हाँ, से तऽ सही। हाँ, माल जाल है, खेत पथार है, सब देखे पड़तै। ठीक है, बैठू, हम आबै छी समधिनी। आ हमर बौआ तऽ जानिते छियै, नहि मानै है, ताहि दुआरे ज्यादा दिन नहि रहि सकै छी। रुकि जाओ, कनि समधिनी से बतिया लै छियै। बतिया लिअ, बतिया लिअ, ओहि लए हमरा की दिक्कत है? गुमुगी। की कहै अब दिहक जवाब तू, बुझि गेलही? हम ओकरा जे छै कोनो कोनो बहाना करै छै ने हुनका। अहाँ चैन रहू ने, अहाँ एना किया घबराइ छियै? आ घबरेबै तऽ बुझि जेथिन। सुन, हम जाइ छियै चौक पर, बुझलही? चौक पर कथी लए जाइ छियै? समझिए ले, ओकरा नाश्ता के व्यवस्था करबै ना। ठीक ठीक छै, जा। हम जाइ छियै तऽ। आ जल्दिए चलि आयब, नहि तऽ बुझि जेथिन। हाँ, तुरन्ते हम एलियौ। ठीक है, हम जाइ छियौ। ठीक छै, जाउ। समझी। अहाँ की कहै छथिन? कहाँ गेलखिन? गेलखिन हन कनि चौक पर, आबै छथिन। ओ, चौक पर गेलखिन? हाँ। तब समधिनी। हाँ, कहथिन ने। की हाल समाचार है? ठीक से रहै छी ना? हाँ, बहुत बढ़िया रहै छी हम, ठीक छियै। आँय? हाँ, हाल समाचार सब ठीक छै, अपन सुनाथिन ने। अहाँके जे है बेटी बेचारी ओतऽ रहै छलै तऽ हमरा जे है कोनो चीजके दिक्कत नहि हुए दै छल, आ जहिया से अहाँ ओकरा बजा लेलियै तहिया से हमरा जे है ठीक से लोक जे है खानो दा नहि पूछै है। समझी। अपने से हाथ पैर झड़कबै छी। समझी। बुझली? एना जे कहै छथिन तऽ हाथ पैर के झरकाबै छथिन, सब दिना बेटी ससुराइरे मे रहतै? कहियो कहियो तऽ माइयो लगे ने एतै ने। से तऽ है, लेकिन एते एते दिन जे रहतै तऽ नहि ने ठीक बात है। आँय, एक दिन लए एलै, भेंट घाट भेलै, माय के केलकै, एहिके बाद जे गाड़ी भऽ लिएके चाही। लाल साड़ी जे यहाँ पहिरने छी, ए एहिमे तऽ जे है हीरोइन फेल भऽ जेतै, जेना यहाँ लागि रहल ये। समझी। हाँ। ई की बाजि रहल छथिन? हमरा कहैके मतलब सुनि लेथिन कनि। की कहू ना। थोड़े दिन और हमरा बेटीके रह देथिन ने। केहन बात करै छियै हम? आँय, ई जे 500 रुपया किराया में खर्चा कऽ कऽ हम एली हन, आ हम केना रह दियै? ये रहै 3 महीना से यहाँ लग रहि रहलै हन, आ हमर बेटा चेहा चेहा कऽ रातिमे उठै है आ गाँव घरमे टहले लगै है। ताहि दुआरे रहै तुरंत अहाँ जे बिदागरीके तैयारी करू, हम नहि माने वाला बात छी। समझी, ई किया जिद करै छथिन? जिद हम करै छी? रे, हमर पुतहु है तऽ हम बिदागरी नहि करेबै? हम बात करै छी का? समझी। हाँ। हम हिनका नहि कहि पाबि रहल छी। अरे, हिचकिचा की रहल छी? आँय, जे बात कहे के से स्पष्ट कहू ना मुंह पर। हम की मुंह पर हिनका कहमे, हमरा तऽ शर्मिंदा लागैया। अरे, एहिमे शर्म के की बात है? आँय, शर्म के की बात है? अहाँ के घर हमर घर, हमर घर यहाँ के घर। आँय, तऽ हमरा घर के बात अहाँ नहि बुझबै, अहाँ के घर के बात हम नहि बुझबै, तऽ एहि बात के डिस्पोजल केना होतै? समझी। हाँ। हमर आँय, हाँ, कहू ना, कहू ना। समझी। हाँ। हमर अरे बाप रे, बाजू ना यहाँ जी क्लियर। हमर बेटी। हाँ, बेटी। दोसर। की दोस? आई रे बा रे, के बार डायरेक्ट बोल दियो ना की? दोसर लड़का साथे चलि गेलै। अरे बा, दोसर लड़का संगे भाग गेलै? हाँ। बाप रे रे, हम ई की सुन रहली हन रे दाइबा? ए हमरा की अब होतै रे? बाप रे बाप रे, हमरा कुल में दाग लगा देलक रे बाप रे। हमर बेटा सुनतै तऽ फांसी लगा कऽ मरि जेतै। आइ ई हमर पुतहु दोसरा छड़ा संगे भागि गेलै। बाप रे, की सुन रहली हन हम? की भेलै समझ? समझी। की भेलै? ई हम की सुन रहली हन? ए, आराम से रहू, आराम से। आराम से की रहू? बैठू ना, बैठू ना, आब नाश्ता के व्यवस्था करू। अरे, नाश्ता की करबै खा? हैं? बैसू। छी। गरमा की रहली है हन? गमगी की कहै छियै? किया समझ गरमाए होते? यौ, हमरा मुँह सब बजा गेलै जे चलि गेलै हमर बेटी दोसर छौड़ा साथ। तोरा कहै के छलो अखन? हैं, तो कहलियो ना कि नहीं बाजिए कुछो। अब जवाब दही। समझी बात के जे यहाँ झाँपे के कोशिश करबै से अब झाँपे वाला नहीं है, बुझली कि नहीं? समझ। हाँ। हाँ, नहीं करू ओते ना बात खिसिया। विस्फोट भ गेल है। ई केना जे हमर पुतहु दोसरा संगे भाग गेलै से के निगरानी अहाँ किया नहीं केलियै? हैं? समझ खिसियाओ ने। ई हमर बेटा केना रहतै बहू के बिना? आय, समझ होते कथी खिसिया छी? आय, कथी लए खिसिया छी? समझ की भेल? आब एहि बात के हम बर्दाश्त नहि कऽ सकै छी, किएकि अहाँ हमरा संगे धोखा केलहुँ हन, ताहि दुआरे हम अहाँके संगे धोखा करब, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? हमरा संगे कोन धोखा करब अहाँ? धोखा ई करब कि जब तक हमर पुतहु के खोज के अहाँ नहि लेब, बुझलहुँ कि नहि? हाँ। तब तक अहाँके कनिया आब नहि भेटत। कनिया बाजि के रहल हम छी अहाँ? भरना में लऽ जा रहली हन। ए उठू। समझ हमरा कतऽ लऽ जैथिन? कहाँ लऽ जेथिन? हमरा घर चलू। जब तक हमर पुतहु वापसी नहीं आयत तब तक अहाँ हमरा घर में रहब। हम नहीं जेबेन। समझी? हाँ। हम चल रहली हन। हम नहीं जेबेन। यो समझ ई काम नहीं करू यौ। की? हम बहु बिना नहीं रहब यौ। बहु बिना हमर बेटा केना रहतै बहु बिना? ताहि दुआरे खोज के लाउ जहाँ से होतै तहाँ से। ए, चल। हम नहीं यो समझ गे मौगी गे, तू रुक ना गे। बाप रे, अब हम केना रहब बहु बिना? जो हम बहु के लऽ के जिए चलू, ओहो आब बहु के लऽ के चलि गेल। समझ नहीं जान की करत नहीं करत। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।